हम कुसुम झा एकटा चुटकुला मोबाइल पर बाजि रहल छी। जहन मोबाइल नया नया आयल रहै तखन की कहू सखी सब, हमसब मोबाइलके छुबै नहि, हे हे छुबै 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 तऽ खराब भऽ जेतै, खराब भऽ जेतै, तऽ ताहि दुआरे छुबियै नहि मोबाइल। जे बाप रे बाप छुबै जे तऽ मोबाइल खराब भऽ जेतै। तकर बाद मोबाइल खरीदेलहुँ, के बी सी एलै तऽ कहलियै के बी सी देखब। आब तऽ मोबाइल लेलहुँ, करोड़पति कौन बनेगा करोड़पति, मोबाइल लेलहुँ। फोन आबय, हेलो फलाँ हेलो चिल्लाँ, नहि समझियै। तऽ एक दिना आयल हेलो चन्दा, हम कहलियै चन्दा का मोबाइल बिक गया, चन्दा का मोबाइल बिक गया। तऽ हमरा भेल कि जकरासँ लेने रहियै ओकर नाम रहै शायद चन्दा, तैँ कहलियै, हम कहलियै चन्दाके मोबाइल बिक गेल चन्दा। तकर बाद जखन हमर बच्चा सब पति सब बैसल, हमसब खाना खाइत तऽ हम कहलियै कि फोन आयल छलैए चन्द, हेलो चन्दा कहलकै, तऽ हेलो चन्दा कहलकै तऽ हम कहि देलियै चन्दाके मोबाइल बिक गया। आब तऽ हमरा घरमे सब हँसऽ लागल, कहलकै अहिना सब कहै छै हेलो चन्दा, या जकर रहै छै स्नेहसँ अपन से नाम कहै छै। कहब सखी सब केहन लागल? नीक लागल हुए तऽ लाइक कमेंट करबै।